आंदोलन को आगे बढ़ाने के लिए, जनता के पीड़ा और वेदना को संबोधन करने के लिए, एक नई शक्ति के साथ आगे बढ़ने के लिए आपने जो अठोट लिया है, जो संकल्प लिया है, वह संकल्प पूरी होनी चाहिए। उपेंद्र यादव जी हमारे सहयोद्धा रहे हैं। हम लोग साथ साथ इस राजनीतिक यात्रा में आगे बढ़ते आए हैं। सिर्फ उपेंद्र यादव जी नहीं, इस पार्टी से जुड़े हुए बहुत नेता लोग हमारे साथ, हम लोग के साथ सहकार्य करते हुए आगे बढ़ रहे हैं। इसीलिए मैं कहता हूं, आप लोग हिम्मत और बुलंदी के साथ आगे बढ़ें, जनता के सेवा में अपने आप को समर्पित करते हुए आगे बढ़ें। मैं बहुत लंबा बात कहने के पक्ष में नहीं हूं, क्योंकि नेपाल देश को मनाया जा सकता है, क्योंकि नेपाल राष्ट्र एक ऐसा राष्ट्र है जिसका इतिहास गौरवशाली है। मधेश एक ऐसा स्थान है जिसने नेपाल के परिवर्तन में महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करते हुए अपना योगदान दिया है। इसीलिए मधेश के वासी हों या नेपाल, संपूर्ण नेपाल के लोग हैं, सभी लोगों को एकताबद्ध होकर भी बहुजातीय, बहुभाषिक, बहुसांस्कृतिक और बहु भौगोलिक विविधता युक्त इस देश को आगे बढ़ाना है, इस चुनौती को सामना करना है। देश को बनाया जा सकता है यदि हमारे दिल में देश बनाने की तमन्ना है, यदि हमारे दिल में ईमानदारिता है, एक ब्लूप्रिंट है कैसे किसानों के जीवन को परिवर्तन किया जा। नेतागण, जनता समाजवादी पार्टीका कार्यकर्ता, नेता साथीहरू र आदरणीय दाजुभाइ दिदीबहिनीहरूमा मेरो हार्दिक नमस्कार छ। ऐतिहासिक मधेश आदरणीय दाजुभाइ दिदीबहिनीहरूमा मेरो हार्दिक नमस्कार छ। ऐतिहासिक मधेस अहिले गर्न लागिरहेको यस एकताको राष्ट्रिय महाधिवेशनका लागि म नेपालको चौथो ठुलो राष्ट्रिय दलको उपसभापतिका हैसियतले यहाँहरूलाई मुरी मुरी शुभकामना दिन चाहन्छु। जनता समाजवादी पार्टी नेपालको एकता महाधिवेशन, प्रथम महाधिवेशन समुद्घाटन कार्यक्रमका अध्यक्ष महोदय, विभिन्न राजनीतिक पार्टीका नेता साथीहरू, विदेशी पाहुनाहरू, सञ्चारकर्मी मित्रहरू र यस महाधिवेशनलाई भव्य सफलताका साथ सफल बनाउनका लागि यहाँ सहभागी भइरहनुभएका जनता समाजवादी पार्टीका नेता कार्यकर्ता साथीहरू, सबभन्दा पहिले म नेपाली काङ्ग्रेस पार्टीको तर्फबाट यो जनता समाजवादी पार्टी नेपालको एकता प्रथम महाधिवेशनको पूर्ण सफलताको हार्दिक शुभकामना व्यक्त गर्न चाहन्छु। र वास्तवमा आज हामी सबै मिलेर इसमें सबको भागीदारी देनी पड़ेगी। इसी से एक मजबूत नेपाल बन सकता है। जब तक सबको भागीदारी नहीं दी जाएगी, उसकी परचेजिंग पावर, उसकी क्रय शक्ति नहीं होगी। अब जब क्रय शक्ति नहीं होगी सबकी, तो देश की अर्थव्यवस्था कभी बड़ी नहीं हो सकती। इसलिए माननीय नेक्रोविक्रम चन्दज्यूलाई माननीय उपेन्द्र यादवजीबाट मानव मायाको चिन्ह प्रदान गरिदिन हुन member of parliament, leader of new Azerbaijan गरिदिन हुन आग्रह गर्दछु। अब हाम्रो बीचमा विदेशबाट आउनुभएका हाम्रा अतिथि वक्ता हुनुहुन्छ। हाम्रो बीचमा जनमत पार्टीका केन्द्रीय उपाध्यक्ष इन्जिनियर दीपक शाहजी आउनु भएको छ। उहाँलाई आसन गरिदिनु हुन हार्दिक अनुरोध गर्दछु। अब हामी हाम्रा भारत अब हामी हाम्रा भारतबाट हाम्रो यस कार्यक्रमको सफलताका र शुभकामना दिन आउनुहुने हमारे बीच में हिंद मजदूर किसान पंचायत जो त्यो मजदूर आन्दोलनी नेता चिन्तक जर्ज फर्नान्डिसले गर्नुभएको थियो, त्यो ऐतिहासिक संगठनका राष्ट्रिय उपाध्यक्ष सैयद हुसैन वाहिद जी को मैं मंच पर आमंत्रण। चल भैया आजादी ले, चल बहना आजादी ले, चल भैया आजादी ले, चल बहना आजादी ले, चल मधेशी आजादी ले, चल मधेशी आजादी ले, आजादी ले, आजादी ले। जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से जे आज जसपा नेपाल के महाअधिवेशन भऽ रहल छै, हमसब देख रहल छी जे बहुत जगह जगह से आयल छथिन। एकटा प्रतिनिधि से हमसब बातचीत कराबऽ चाहब। राजू, कतऽ से आयल छी? मोरङ से आयल छी, मोरङ अध्यक्ष छी ओहिठाम? जी, हम अध्यक्ष छी। पार्टी अध्यक्ष छी? पार्टी अध्यक्ष, गाउँपालिकाके पार्टी अध्यक्ष जी। जनता समाजवादी पार्टीके। अहाँ सबके उद्देश्य की है? ई अधिवेशन करऽके उद्देश्य की है? हमरा सबके जे पार्टीमा पनि फुटके असर डाललक या जे पार्टी सबके जे मधेश मुक्तिके लागि जे पार्टी लड़ले, पार्टीको जे फुटके असर डाललक ओकरा सब देखाबेके लागि हम महाधिवेशनमा आयल छी और महाधिवेशन साथ भव्य रूपमे सम्पन्न हेतै जेना हमरा महसुस भए रहल। आइ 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 उद्घाटन सत्र है, कते लोकके सहभागिता? हमरा अनुमान लगे कमसँ कम 30,000 से लेकर 50,000 तक, कमसँ कम लाखों लोकके कियाकि अहाँके बहुत आज रास्तामे बहुत गाड़ी सब आबि रहल छै। एकदम गर्मीके मौसम बावजूद भी आइ जनता समाजवादी पार्टीके बीचमे युवा सब देखलियै और वृद्ध महिला सब भी देखलियै, एकदम उत्साहके साथमे कार्यक्रममे सहभागी भए रहल छै। कतौ ने कतौ से कही जे जनता समाजवादी पार्टी मधेश के मसीहा लऽ कऽ उठल रहै, से अहाँ सब देखबऽ चाहै छियै? जी, फेर हमसब वापसी देखा पाबी जे आन्दोलन अहाँके 62 63 64 मे जे आन्दोलन भेलै, जे मधेशमे एगो दबदबा रहै, ओ दबदबाके फेर हमसब कायम करै लए चाहै छी। जे हमरा आइके अवस्था महसूस भेल हमरा आइके अवस्था महसूस भेल। आ खास कऽ कऽ एहि मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से की कहऽ चाहबै, की संदेश छोड़ऽ चाहबै अपने? हम सम्पूर्ण मधेशवादी और देशवासी के कहै चाहबै कि जनता समाजवादी पार्टी नेपाल जे अखनो हमरा आरके बीचमे छाता छाप चुनाव बचेने छै, ओकरा आए वाला दिनमे बढ़िया बनाओ और एहि देशके मुक्ति हम देखे एक लगै छै। चीज देखलियै जे एते प्रचंड गर्मी में सब छत्ता के चिन्ह लऽ कऽ, आ खास कऽ कऽ महिला सबके देखलियै जे बहुत गंभीरता रूपसँ महिला सब एलखिन हँ। हम दृश्य सेहो देखलियै कैमरा में जे कतौ महिला सबमे सेहो उत्साह छलैए जे एते गर्मी के बावजूदो हम छत्ता लऽ कऽ जाइ। जे अहाँके देखिए लेलियै अखनी और रोड बाटोमे जाउ, इहो सब हमर महिला बहन सब एहिसँ ज्यादा मात्रामे कार्यक्रम आबि रहल जेना हमरा महसूस। सप्तरी से केना एलियै? समाजवादी पार्टी के कथी छी अपने? राष्ट्रीय सम्मेलन है तऽ अहाँ सदस्य छियै चाहे कुछो छी समाजवाद पार्टी के, की केना? हम वार्ड अध्यक्ष छी। वार्ड अध्यक्ष छियै। आबि कऽ कते खुशी लागि रहल है? खुशी छियै। सब खुशी छियै। अहाँ कतऽ से एलियै? राजविराज। राजविराज से एलियै। आदरणीय दर्शक दिन, देख रहल छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी। हमसब आइ बहुत रास बातचीत कर रहल छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। आब आइके लेल एतबे। पुनः कोनो नव विषय लऽ कऽ अपने सबके बीचमे दोसर दिन उपस्थित है। ता धरिके लेल कैमरामैन मुकेश मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर।